आब पुरुष पछुएलै रे जटबा, हम महिला अगुएबै रे। आ तू रहबै मुँह तकुआ भोटर, हम मुखिया बन जेबै रे। तू रहबै मुँह तकुआ भोटर, हम मुखिया बन जेबै रे। हेलो हेलो हेलो, एक सेकंड, एक सेकंड। की कहलक? 8 बरखक उम्र से तू आ तोहर चचा। एकदम सही कहलक, लेकिन गुस्ताखी माफ, गुस्ताखी माफ। आशिकी का तेवर समझ ले जरा, से सब जरा सा प्यार का देखियौ, फ्लेवर समझ ले। हमर सभक अभिभावक श्री नरेश झा जी सेहो सामने बैसल छथि। बिल्कुल बिल्कुल, तऽ कोनो हम हनुमान चालीसा से बाहर गप कहाँ कहि रहलियै ये? की कहलक जे तू पुरुष 50% के आरक्षण छै। बिल्कुल। आ आब तऽ देखते छियै जे हम सब गाड़ी के ड्राइव करै छियै आ अहाँ बगल में बैसल रहै छी। बौआ के जँ गाड़ी ड्राइव कऽ कऽ हम नॉमिनेशन नहि करबितियो तऽ भऽ जेतियै मुखिया? होइतै यौ? जँ आधारे कार्ड गलत दऽ दैतियै तऽ मुखिया भऽ जैतै? नहि ने होइतै, सरे सब छाँटि दैतथुन। अच्छा। ताहि लऽ कऽ आबि जाउ तऽ कते गोटे हमरा पार्टी मे छी? हाथ उठाउ, देखबै। केओ नहि। अरे लबर लबर नहि करै जटिनिया, हक लबर लबर नहि करै जटिनिया, नहीं नमनेशन करे बौगे। अच्छा। अरे जोश नहीं आबि रहल है मधुबनी वाला के। लबर लबर नहीं करे जटिनिया आ नहीं नमनेशन करे बौगे, हक नहीं नमनेशन करे बौगे। ऐ हाथ बांध के बैसना है, सत्यनारायण भगवान के पूजा भेल जा आ कचका जारन चीर के देबो, सब दिन चूल्हा फुकेबो गे। कचका जारन चीर के देबो, सब दिन चूल्हा फुकेबो गे। देखियौ, अहाँके पार्टी में ई सब नहीं छै, हमरा पार्टी में छथिन। आ केना से अहाँके देखा दिअ? कनि एक बेर सब गोटे हाथ ऊपर उठा दियौ, जते पाछा में बैसल छै सब गोटे। ओ एहि दुआरे पार्टी में छथुन जे भऽ सकै छै हुनको सभक पत्नी स्कूल में होथिन। रे तू रहबे मोह तकुआ भोटर, हम मुखिया बन जेबै रे। तू रहबे मोह तकुआ भोटर, हम मुखिया बन जेबै रे। बदलल दुनिया सुन रे जजबा, बदलल दुनिया सुन रे जटबा, हम 50 अधिकारी रे। बदलल दुनिया सुन रे जटबा, हम 50 अधिकारी रे। रे हम 50 अधिकारी रे। पंच पार्षद सरपंचों में एक अठन्नी नारी रे। पंच पार्षद सरपंचों में एक अठन्नी नारी रे। एक सेकंड, पंच पार्षद सरपंचों में एक अठन्नी, तोहर अपनो पार्टी ने थपड़ी बजा रहल कोनो तोरा भेल भेल? अहाँ सबके सुना रहल ये ने? सुनाई में कोनो दिक्कत नहीं ने छै? कि हम शुरू करिए कि एहिठाम हार मान लिअ यो? हमर पार्टी सब हार मान लिअ? नहीं ना, तो ताली बजा के। हे वीडियो संग तर घुसकी जटिनिया, वीडियो संग तर घुसकी जटिनिया, सीओ संग कन फुसकी गे, हक सीओ संग कन फुसकी गे, हक सीओ संग कन फुसकी गे। एहन लक्षण तऽ हमरा मे नहि अछि। हक वीडियो संग तर घुसकी जटिनिया आ सीओ संग कन फुसकी गे। आ सी ई हो हो केला से नहि, थपड़ी बजाओ। आ सीओ संग तर भुसकी गे, आहे आ वार्ड में मर जा लब लब करतो फुला देबै कन पट्टी गे। वार्ड में मर जा लब लब करतो फुला देबै कन पट्टी गे। तू रहबे मोहतकुआ भोटर, हम मुखिया बन जेबै रे। बच्चा खेलबे है तू ही रे जटवा, बच्चा खेलबे है तू ही रे जटवा, हम बलका थाना रे। बच्चा खेलबे है तू ही रे जटवा, हम बलका थाना रे। हम सब स्कूल में पढ़ेबै, अहाँ सब घर पर बैस कऽ बच्चा खेलेबै से बेसी गोटे के सएह होइ छै। एखने लाल भाई भेटल छलाह, कहलनि जे हम खाली पहुँचबै छियै, एना नहि छियै। ओहो सौभाग्य वाला के प्राप्त होइ छै। सही बात। कतेक एखनो 10 लाख रुपया लऽ कऽ तैयार छथिन, नहि होइ छै। बिल्कुल नहि हेतनि, कियाकि एहि राज्य में ओ बात नहि होइ छै। टैलेंटे टा पर भऽ रहलैए, ताहि पर जोरदार थपड़ी तऽ बनै छै ने यौ। बच्चा खेलब है तू ही रे जटवा, हम बलक थाना रे। ठीक ठीक सब दिन जाता पिसेला, बना रात दिन खाना रे। ठीक ठीक सब दिन जाता पिसेला, बना रात दिन खाना रे। अरे आरा जिला के है 12 बाबू, आरा जिला के है 12 बाबू, टौने में अपन थाना गे, हके टौने में अपन थाना गे। हके आरा जिला के 12 बाबू आ टौने में अपन थाना गे, हे के टौने में अपन थाना गे। अहे हम मोछ वाला सँ बच कर रही है। देखियो ई लाइव अहाँ के घर तक सेहो देखाइत हेतै। हाँ। आ चाची अगर देखती एहन एहन अहाँ के किरदानी। हम बुड़बक नहि छियै, चाची के नोकिया 1100 मोबाइल देने छियै, ओ हरियलका लऽ कऽ खाली उठबै छै, ललका लऽ कऽ कटै छै। हम एते बुड़बक छियै? अगे मोछ वाला सँ, अगे आरा जिला के 12 बाबू, आगे टाउने में अपन थाना गे, अगे मोछ वाला सँ। हालांकि अब मोछ वाला बड़ा बाबू नहि होइ छै। एहिठाम अहाँ सामने में देखियौ, एकोटा सर के मोछ छनि? लगैया जहिया से हम कटबऽ लगलियै मोछ, इहो सब कटबऽ लगल। आ मोछ वाला सँ बच के रहिए आ सुनतो भोजपुरिया गाना गे। मोछ वाला सँ बच के रहिए, सुनतो भोजपुरिया गाना गे। हमरे नाम में तू सरगन्ना परगन्ना में आदर रे। हमरे नाम में तू सरगन्ना परगन्ना में आदर रे। हमरे नाम में तू सरगन्ना परगन्ना में आदर रे। अभिनंदन में एते शांति से मधुबनी के श्रोता गीत संगीत सुन सके छै। एक बेर जोरदार ताली मीठ मीठ बजा कर सब कलाकार के प्रोत्साहित करी। अभिनंदन में तोड़ो दिए वो पाग दुपट्टा चादर रे। अभिनंदन में तोड़ो दिए वो पाग दुपट्टा चादर रे। और अंत में लिखनहार लिख गेलखिन जे यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता। गतो लक्ष्मी छे घर के जटनिया, हाँ। तो लक्ष्मी छे घर के जट